यमुना नोतैए यमके, हम नोतै छी भायके। जहिना गंगा यमुनाक धार बहै, तहिना हमर भाइके औरदा बढ़ै। ई एकटा कहब आ फकरा नहि, एकटा भाइ बहिनके स्नेह आ दुलार अछि। प्रणाम, हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। आइ भाइ बहिनके दिन भरदुतिया अछि, जाहिमे बहिन अपन भाइके नोत दै छथि। पिठार सब लगा कऽ बहुतो रङ्गके जे विधि विधान होइ छै, ओहिसँ भाइके पूजा करै छथि आ बहुतो रङ्गके परिकार सब खुअबै छथि। तैँ आइ हम किछु स्थानीय सबसँ भरदुतियाके लऽ कऽ बातचीत करऽ आयल छी कि भरदुतियाके आरो की विशेषता आ की महत्व छै, ओहिके बारेमे अपन जिज्ञासा राखब। अपनेके बहुत बहुत स्वागत अछि पूजा झा। धन्यवाद। तऽ की विशेषता छै अपन सबके भरदुतियाके? भरदुतियामे जेना अहाँ कहलियै जे अपन भाय बहिनके स्नेहके एकटा प्रेम देखाबऽके जे छै से छै, तऽ ई अपन पौराणिक मान्यता हिसाबसँ एकर एकटा कथा छै जे यमदूत यमराज जे छथिन, मृत्युके देवता, से अपना बहिन, हुनकर बहिन बहुत दिनसँ बजबै छलखिन आबै लए, तऽ ओ नहि मानथिन जे हम जाइ छी तऽ मतलब मृत्यु होइ छै ओहिठाम लोकके से। तऽ बहुत कहलाके बाद एक दिन अहिना ई कार्तिक शुक्ल पक्ष ई द्वितीया तिथिके यमराज अपन बहिन लग, जे यमुना, हुनका यामी नामसँ सेहो चिन्हल जाइ छनि, यमुना ओहिठाम पहुँचलखिन। तऽ भायके अयलाके खुशीसँ यमुना अपन भायके लेल खूब रङ्ग बिरङ्गक चीज सब बनाकऽ खुएलखिन, हुनका आरतीसँ सजाकऽ हुनकर स्वागत सत्कार सब केलखिन, मिष्ठान सब खुएलखिन। से देख यमराज बहुत खुशी भेलखिन। तकर बाद ओ अथी कहलखिन अपना बहिनके आओर उपहारो देलखिन। ताहिके बाद ओ की कहै छथिन जे मतलब हमरा अयलासँ एतेक अहाँ खुशी भेल छी, तऽ यदि सभ भाय बहिन जे मतलब आइके दिनमे यदि हम ई घोषणा करै छी जे आइके दिनमे यदि जे भाय अपना बहिन ओहिठमन पहुँचथिन आ एहि तरहसँ यदि सभ बहिन अपना भायके एहिना स्वागत करथिन, एहिना अथी कर सत्कार करथिन, भोजनपर आमन्त्रण करथिन, तऽ ओ भायके अकाल मृत्यु कहियो नहि हेतै। ओ भाय सदा सभ दिन सुख समृद्धिसँ भरल रहथिन आ ओ बहिनके सभ दिन नैहर बनल रहतै, से कहि कऽ ओ वरदान देलखिन सभके। आ ताहि दिनसँ ई भरदुतिया, जकरा यमदुतिया सेहो कहल जाइ छै, से मनाओल जाइ छै। मतलब इहो कहबै, इहो पाबनि तऽ भाइके लम्बा आयुके कामनाके लेल एकटा बहिन करै छै। अच्छा, तऽ एहिमे जे विधि विधान सब होइ छै, ओ की सब होइ छै? एहिमे चानन पिठार जे होइ छै, पहिले अरिपन देल जाइ छै, पानक पातके अरिपन देल जाइ छै, आओर तकर बाद ओहिमे पिठार लऽ कऽ, सिन्दूर लऽ कऽ भायके ओहिमे तिलक लगायल जाइ छै। तकर बाद एहिमे जे सामग्री सब होइ छै, पानक पात, सुपारी, कुम्हरक फूलके बेसी मान्यता छै एहिमे। कुम्हरके फूल अगर नहि उपलब्ध, सबठाम तऽ नहि उपलब्ध होइ छै, तऽ गेन्दाके फूल सयपत्री जे होइ छै सेहो राखि कऽ कयल जा सकै छै। तकर बाद मधुर मिष्ठान जे होइ छै से लऽ कऽ, आओर हाथमे पहिने तऽ भायके तिलक लगा कऽ, पिठार लऽ कऽ, सिन्दूरके ठोप कऽ कऽ, ताहिके बाद हाथमे पिठार लगा, सिन्दूरके ठोप कऽ, एहिमे जे चीज जे सामग्री सब छै सब चीज हाथमे दऽ कऽ आ जल लऽ कऽ ओहिमे कहल जाइ छै जे यमुना नोतलथि यमके, हम नोतै छी अपन भायके, जते गंगा जमुनाके धार बहे तते हमर भायके औरदा बढ़े, से कहि कऽ 3 बेर ई विध दोहरायल जाइ छै। आओर अहिना ताहिके बाद मधुर खुआ कऽ जे छोट भाय छथिन तऽ अपन जेठ बहिनसँ आशीर्वाद लै छथिन, आओर जे अपन इच्छा हिसाब जे उपहार होइ छै से अपन स्वेच्छा हिसाबे दै छथिन, आ जे यदि छोट बहिन छथिन तऽ अपन जेठ भायसँ आशीर्वाद लै छथिन। तहिना ई विधि परम्परा चलैत आयल छै। अच्छा, तऽ जाहि हिसाबसँ रक्षाबन्धन होइ छै ओहिमे भाय चाहे बहिन जाइ अबै छै, तऽ एहिमे केना की छै? एहिमे के अबै छै, के जाइ छै? एहिमे तऽ ई मान्यता छै, जेना हमसभ सुनने छियै जे आइके दिनमे कहै छै लोक बहिन ओहिठमन जायके चाही, बहिनके अंश खेबाक चाही, जे होइ छै बहिन हाथक बनायल, तऽ ओहिसँ की होइ छै, अकाल मृत्यु नहि होइ छै, ओकरा यमलोकमे के दर्शन होइ छै, सीधा मोक्ष भऽ जाइ छै ओकरा। से हमसभ सुनैत आयल छी अपना माँ, दादी, नानी ई सबसँ सएह सुनैत आयल छी जे। अच्छा, एहिमे परिकार की सब होइ छै आइके दिनमे? एहिमे तऽ अपन इच्छा हिसाबे अहाँके भायके जे पसन्द अइ ताहि हिसाबसँ बनायल जा सकै छै। दालि भात तरुआ तरकारी जे सब होइ छै वएह होइ छै, लेकिन आब तऽ कनिक मॉडर्न हिसाबे लोक अपन भायके इच्छा हिसाबे, जे भायके खुशीसँ जे हमर भाय ई चीज खूब नीक रुचिकऽ खेथिन, तऽ ओहि हिसाबसँ बनायल जाइ छै। ओना दालि भात तरुआ तरकारी तऽ बनबे करै छै एहिमे। अच्छा, अभी अहाँ कहबै कि नहि कहबै अहाँके अपन स्वेच्छा अइ, लेकिन हमरा पूछऽके इच्छा भऽ रहल अइ, अहाँके भायसँ की भेटल अहाँके? हमरा साड़ी भेटल हँ, भाय हमरा साड़ी देलक हँ। तऽ ओना तऽ हम छोट भायसँ लेबऽके इच्छामे नहि रहै छी, तऽ आब कथी लए, तऽ हमर भाय एखन पढ़िते अइ, कमाइ नहि अइ एखन, तऽ ओतऽ माँ अपन जे पठेलकै तऽ साड़ी भेटल है हमरा। तऽ अहाँ की देलियै? जाहि हिसाबसँ अहाँ कहलियै कि जेठ बहिन रहै छै तऽ छोट भाइके दै छै, तऽ अहाँ की देलियै? एखन तऽ हम किछो नहि देलियै। भाय एखन हमर नोत लऽ कऽ चलि गेल, फेर आबैए तकर बाद ओकरा जे ओकरा लेल बनेने छी से प्रेमसँ भोजन करायब, खुआयब। एखन आब हमरा सब लगमे दीपेंद्र कुमार झा छथि। आब हुनकासँ पुछबै कि अपन सबके जे मिथिलाके जे परम्परा छै भरदुतियाके महत्व की छै। सबसँ पहिले अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद। मॉडल खबरके सबसँ पहिले भरदुतिया जे शुरू भेल छै से एकरा भरदुतिया नहि, एकर नाम छलै जमदुतिया। जमके बेटा बेटी एहि प्रथाके शुरुआत केने छथिन, दुनू भाय बहिन नोत लऽ कऽ, ओ शायद जमुना जीके कातमे, ताहि दुआरे जहिना जमुना गंगा जमुनाके धार बहए तहिना हमरा भायके औरदा रहए से कहि कऽ भेल छै, ओतऽसँ शुरुआत भेल छै एकर। अच्छा, तऽ एहिमे की सब विधि होइ छै? एहिमे विधिके कोनो तेहन बात नहि छै। एहिमे जे छै से विधि इएह छै जे बहिन जे छै से ठाँव अरिपन केलक, ओहिपर बैसि कऽ ओहिमे पान सुपारी कुम्हरके फूल ईसब धऽ कऽ पैसा सब धऽ कऽ नोत लेलक, हाथमे अथी चानन लगा देलक, कपारमे लगा देलक बहिन। तऽ आ एहिमे बहिन ओहिठाम भए जाइ छै, भायके जाय पड़ै छै बहिन ओहिठाम, आ ओतऽ जाकऽ बहिनसँ नोत लेलक, बहिन ओहिमे ओकर लम्बा आयुके कामना करै छै। तकर बाद भायके जेहन सामर्थ्य भेल खुशीसँ से बहिनके उपहार देलक, आ बहिन ओहिठाम आइके दिनमे तैँ बहिन ओहिठामके किछु ने किछु अन्न ग्रहण करबाक चाही आदमीके। अच्छा, तऽ भोजनके लेल जे नोत दै छथिन तऽ ओहिमे की सब रहै छै? ओहिमे मिथिलाके जे प्रकार छै से भात दालि तरकारी तरुआ पापड़ अचार दही इएह सब आइके प्रमुख भोजन छै। तऽ अहाँके भरदुतिया भेलै कि? हँ भेलै, गेल छलहुँ हम। बड़की बहिन हमर बेनीपट्टी लग दामोदर गाँव, दामोदरपुर गाँव छै ओहिमे तऽ हम गेल छलहुँ, एखन ओतहिसँ आबि रहल छी। की सब भोजनमे भेलै? वएह भात दालि तरुआ छलै, पापड़ छलै, अचार छलै, चटनी छलै, दही छलै, खूब मोनसँ भोजन केलहुँ हँ, चलि एलहुँ। अहाँ की दऽ के एलियै अपन बहिनके? आब ई बात लोक ई बात बाजऽके नहि चाही, लेकिन हमर जे सामर्थ्य छलै ताहि हिसाबसँ बहिनके उपहार जरूर दऽ कऽ एलियै। ओ तऽ हमर सबके सबसँ पैघ बहिन अइ, तऽ ओकरा हम की दऽ सकबै। आब अखन हमरा सब लगमे सोनी झा छथि जे एकटा शिक्षिका सेहो छथि। आब हुनकासँ पुछबनि कि हुनकर भरदुतिया केहन गेलै। सबसँ पहिले बहुत बहुत स्वागत अछि अपनेके। हमर नाम भेल सोनी झा। केहन भेल अहाँके भरदुतिया? बहुत नीक। भोरमे जे छै से अथी कऽ कऽ सब अरिपन देलहुँ, अरिपन मटकुरीमे जे छै से अथी कुम्हरके जे होइ छै फूल, पानके पात, अथी सुपारी, ओहिमे एकटा सिक्का लोक धऽ दै छै, आ पिठार लऽ कऽ सिन्दूर लऽ कऽ अरिपन पारि कऽ तखन से बच्चा सबके हाथमे जे छै से अथी कऽ कऽ आ ओ मन्त्र जे छै से गंगा नदी जामके हम नदी छी भायके, जेना गंगाजीके धार बहै तहिना जमुना जीके धार बहै तहिना हमरा भायके औरदा बढ़ै, सएह मन्त्र अथी कऽ कऽ आ तहन से नोत लेलहुँ। आ ओहिके बाद जे छै से नोत लेलाके बाद जे इच्छा भेल भायके अपना स्वेच्छासँ से अपन देलहुँ, छोट मतलब ओकरा आशीर्वाद जे छै से अथी केलहुँ। आ तहन अपन खेनाइ पिनाइमे जे से दालि भात तरकारी मिठाइ जकरा जेहन अथी छै से सब खाइ छथि। एहि भरदुतियामे तऽ सएह सब होइ छै। अच्छा, भरदुतिया मिथिलाञ्चलमे सबसँ खुशीके साथ मनायल जायवला पर्व छै अपन सबके, तऽ एहिमे जे धियापुता सबके जे एक्साइटमेंट रहै छै ओ केहन रहै छै? अहाँके तऽ धियापुता हैत। बहुत खुश, बहुत बच्चा सब खुश रहैए जखन जे छै से मतलब सबेर उठत, आब भाइके कखन नोत लेब, बहिनसँ कखन अथी करब, ताहि ढङ्गके मतलब बहिनोके बड्ड अथी उत्सुक रहैए बहिनो, आ भायो बड़ खुश रहैए, दुनू भाय बहिन बहुत खुशी रहै छै। अच्छा, एहिमे बहिन बजबै छै कि भाय बजबै छै? एहिमे जे छै से मतलब भाये जाइ छै। भाय जाइ छै। रक्षाबन्धनमे से बहिन गेल आ भरदुतियामे छै से भाय जाइ छै। तऽ एहि एकर विधि सब की सब होइ छै, की की रहै छै, मतलब पूरा विधि विधानके साथ जे अगर करो तऽ? वएह विधि विधान तऽ वएह कहबे केलहुँ हँ जे मटकुरीमे जे छै से ओकरा अरिपन करू, ओहिमे पान सुपारी, तहन से अहाँके ओ अथीके फूल, कुम्हरके फूल, वएह सब रहत, अथी की छै ओकरा अरिपन दियौ, तहन से पिठार सिन्दूर, पिठार सिन्दूर हाथमे लगा कऽ आ तहन अछिञ्जल लऽ कऽ लोटामे अथी कऽ कऽ तहन ओकर जे छै से अथी करू। वएह विधान तऽ वएह सएह भेलै। आ फेर जहन भऽ जाइ छै तहन भाय जे छै से बहिन जे छै से भायके किछु मीठ मिठाइ जे अपन अछि से खुअबियौन। जहाँ तक हम सुनने छियै कि आइके दिनमे बहिनके अपनेसँ बना कऽ अपनेसँ खुआबऽ से पड़ै होबक छै। चाही। आब जहन बच्चा छै तऽ बच्चा तऽ नहि करतै, लेकिन ओकरा जे छै से जते इच्छा होइए, जते रङ्गके चीज होइ छै से सब बहिन बना कऽ भायके खुअबै छै। अच्छा, तऽ एहिमे की देल जाइ छै बहिनके तोहफामे? तोहफामे जे इच्छा होइए, पैसा भेल तऽ पैसे देलक, लोक किछु कपड़े लत्ता कीन कऽ देलक, बहुत रङ्गके गहने गुड़िया, जकरा जेहन सामर्थ्य छै तेहन चीज दै छै, देबऽके कोनो अथी नहि छै। अच्छा, तऽ ई भरदुतिया मनायल जाइ छै कहियासँ? टाइम तऽ हमरो नहि बुझल। लेकिन जहियासँ ज्ञान भेलै तहियासँ तऽ हमहूँसभ जे छै से ई मतलब कए रहल छी से बात। ई तऽ बहुत मतलब अथी भऽ रहल छै, सभ करैए। पिठार दियौ, देखियौ तऽ हाथके बढ़िआँसँ कऽ कऽ। भरदुतियाके शुरुआत कहियासँ भेल छै? आँ? हँ।